एगो बेटा या कलबा कल आ दही पौरल सिक्का पर राखल। एगो बेटा या कलबा कल आ दही पौरल सिक्का पर राखल, आ हमारा परा होई नहीं सहाय यौ ढला मारा गोसाई। हमारा परा होई नहीं सहाय यौ ढला मारा गोसाई। जय हो ढल मारा गोसाई, जय हो, जय हो। हे ढल मारा गोसाई, कतऽ यहाँ सुतल छी? आय कतऽ सुतल छी? आइ उएह सुतल के यहाँ के हम जगबै लए एलहुँ हन। आइ ढेला फोड़ि के अहाँ के हम जगाबै छी। जागू जागू यौ ढलमारा गोसाई, ढलमारा गोसाई, जय हो ढलमारा गोसाई, जय हो। आइ अहाँ के दर्शन पाबि कऽ हम धन्य भऽ गेलहुँ, धन्य भऽ गेलहुँ। बोल भक्त, की बात? किया हमरा याद केला हन? कहलहुँ ढलमारा गोसाई, अहाँ तऽ जानबे कर छियै दर दुनिया में एकलौता एगो हमर बेटा यऽ ढोरबा। आँय देखियौ भरि गाँव में ओकरा तुरिया के जतेक छाड़ा छलै सबके बियाह शादी भऽ गेलै, आ हमरा बेटा ढोरबा के नहि बियाह शादी भऽ रहल यऽ। अरे जहिया से लड़की के पड़लै यऽ काल नहि हमरा बेटा के भऽ रहल यऽ बियाह। की कहै छी, ओकरे बियाह के चिंतित में हर हमेशा पड़ल रहै छी ढलमारा गोसाई। अहाँ अपन नजर खिरैयौ आ हमरा बेटा पर ध्यान दियौ बाबा, ध्यान दियौ ताकि ओकरो घर बसि जाय। भक्त, तू चिंता किया करै छै? तोरा बेटा के एगो बियाह नहि, दू दू गो बियाह होतो आ दू दू टा बहू होतो, ई हमर वरदान हो। की कहि रहल छी अहाँ? जा जा बुझक, ई कोन वरदान दऽ कऽ हमरा बेटा के चलि गेलखिन ढलमारा गोसाई? आँय ओकरा तऽ एगो बियाह तऽ आफत है कन, आ दू दू गो बियाह कतऽ से हेतै? आँय एहि महगाई के दुनिया में तऽ एगो कनिया तऽ सम्हारनाइ तऽ मुश्किल छै, आ तऽ दू दू गो कनिया ओकरा बुते केना सम्हारतै? आँय अरे कोदारि लऽ कऽ गेल छलियै, टाइम कयलियै खेत। अरे कोदारि लऽ कऽ गेल छलियै आ टाइम कयलियै खेत, आ बड़ी जोर से भूख लगल या गुड़ गुड़ करे पेट। घरे जाइ छियै हम बाबू से करबै भेंट, घरे जाइ छियै हम बाबू से करबै भेंट, घरे जाइ छियै। गेल तऽ गेल कहाँ बौआ ढोरबा? हाँ बाबू। ए, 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 खेती तामे गेल छला? हाँ हाँ। बिया देखे ने छिटल, छा हाँ। कोदारी लऽ कऽ गेल छलै खेती तामे ले। बिया छिटलहक अपना खेत में? हाँ। हाय। सबटा बी, बी, अ, अ, बिया के हाँ। दोसरा खेती में छीट देलियै। हाँ भाई। आ अपना खेती के टाइम देलियै। यो भाई। हाँ। अरे बिया दोसरा खेत में छिटलीही आ खेती अपन तामलीही? अपने बिया छलै ना। आय। अरे तें दुआरे दोसरा खेत में छीट देलियै। अरे तो दोसरा खेत में तोरा कहने छलियो छीटे ला कि अपना खेत के टाइम के ओय में छीटे ला कहने छलियो? हाँ। बुझक अपना, दोसरा खेत में नहीं छीटे के चाही। नहीं, ओय सही में या कल जाय छै गोट कम बीछ लेबै का। ए, अरे, रे, रे, जे माटि में बिया मिला गेलै उ बिछेतै या बिछेतै। हाँ। एक ये गोट के चाल पर तोरा बियाह शादी नहीं होइ छौ। हाँ। ये चाल पर नहीं, ये कल बगल बोला भाई। ये तो हम कोना किया लाठी खोसा रहे छै? मारत मारत आइ पाँच पाती आइ देख देबो। तू की बुझै छी? हाँ। बस बस ना किया मारै छौ? हो किया मारै छ? आइ, बस बस, हम क्या मारै छियौ? हम क्या मारै छियौ? मार उतारे हमरा तऽ पूछै छ किया मारै छ? उतारे हमरा पूछै छ। अरे रुक, फाड़ फाड़ तोरा वो ना कह के कहलियौ अपना खेत के टाइम दै ला। आइ आ अपना खेत में बिया छीट ले आ से दोसरा खेत में छीट देले। आइ, ए, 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 आ, अरे बाप रे बाप, तोरी बहिनी लो लो टूट जैते। आइ बुझक तऽ दौड़ा देलक, दौड़ा देलक ई सरबा। आइ जो जहाँ जाइके हो तहाँ सरबा खाली साँझ में या न घर पर, तकर बाद हम तोरा बतेबौ, तकर बाद बतेबौ। दोसरा खेत में बिया छीटे के कहलियो रे। आय इएह चालि पर सरबा के बियाह शादी नहि होइ है। मर जबे आज हम नहीं जीबे, मर जबे। हैया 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 हे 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 हे, बाप रे बाप। हाय हाय, कहाँ छी अहाँ यै? हाय, कथी कथी लए करै फांसी छी? लगाबै छलै अहाँ? हमर घर वाला रोज दारू तारी पी के आबैया, रोज हमरा मारे पीटे, तऽ मरम नहीं तऽ की करम? बुझियौ ये मरि जायब तऽ दुनिया से चलि जायब। आँय, राज भोगब का कखनो राज भोगब। तऽ जी का कथी करू, जकर घर वाला से बाज हो जाए, पीबो कर हो जाए, ओकर जिंदगी कोई निमन रहै छै। देखियौ अगर घर वाला से अहाँके झगड़े झाँटी भऽ गेल हन तऽ पीच गोटा शान्त करै दुआरे हमरा घर पर चलू, 2-4 दिन रहि सकै छी का। अहाँके घर पर जाम तऽ 2 दिन रखबै, 4 दिन बिहान भेलै तऽ कभी चलि जाला ना। तऽ 4 दिन के बाद अहाँके कहि देब चलि जाला, तब तक पीत गोटा अहाँके शान्त भऽ जायत। रखे के तऽ जिंदगी भर रखम तब जाब अहाँके घरे। जिंदगी भरि? हाँ। है बता भऽ गेली हन, जिंदगी भरि किया रखबै अहाँके? यै अहाँ दोसरा आदमी के बहू छियै का? हम दोसर आदमी के घर वाली छियै तऽ हम ओकरा तलाक दे देबै, अहाँ संगे शादी करम। चलू हमरा संगे शादी करबै? हाँ। आइ बुझियौ आ बाद में पता लगतै अहाँ घर वाला के तऽ हमरा मारत पीटत। हम ओकरा पर नहीं रहबै। हाँ जी मार लेबै, दारू तारी पीतै, निमन से नहीं रखैया, दारू शराब पी के मारे पीटै तऽ हम ओकरा पर नहीं रहबै। हम कहि देबै रे मर्दा, हम तोरा पर नहीं रहबै, हम अहाँ के साथ देबै, हम अहाँ के जर जाइ छी ना तऽ हम अहाँ के पहुँच लेब। चलू ए हे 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 हे। मंदिर में हम शादी करै छी। ये ये यहाँ के से भेल है ये। सरबा हमर बेटा कहाँ चलि गेलै, नहि चलि गेलै कोनो था पता नहि। देखै छियै आँय, घरो पर खोजि के एलियै, घरो पर नहि मिललै, बथानी पर खोजलियै, बथानी पर नहि मिललै। देखै छह माल जाल हमर बिलटि गेल, भैंसी देखै छह केना लेढ़ायल है का। आँय, आ रहितै तऽ ओ अपने जाके पोखरिमे धोइ दैतै ने। आ से देख एक मोट लागल है थैरमे, आ हमरा सबटा करय पड़त। की करू, ओ आकल बाकल एहि सरबाके चक्करमे तऽ आओर हम पेरा जाइ छी, आओर पेरा जाइ छी। कहियो ई सुधरत नहि। आखिर ई छौड़ा गेल तऽ गेल कतऽ से नहि कही। बाबू हम आबि गेलिया। आबि गेला? आबि गेलिया। मर भाई, ई की देखै छै रे भाई? ई पाग माला पहिरने छी रे भाई? आय, हाँ हाँ हम बियाह कऽ के चलि एलिया। बियाह कऽ के चलि एले? हाँ, रे भाई। तोर पुतहु भेला। गोर लागो। गोर लागो हम बाबूजी के। रे भाई। गोर लागो। ई हमर पुतहु भेलै? हाँ हाँ। आई रो रे भाई, आइ काल्हि से तो भाई कोनो घटक वाला तोरा पूछबे नहीं केलकौ, पसंदे नहीं केलकौ। ई कहाँ कतऽ से उठा पुठा के लऽ एली रे? ई तू पेटिया तो- पर तरकारी बिकाइ हइ से खरीद के लऽ के चलि एला। तू कहै छला की जे तोरा बियाहे नहीं होतौ, हाँ। घटक तोरा एबे नहीं करै है, हाँ। तोरा कोई पूछबे नहीं करै है। सहिए नहीं कहलियौ। आ लड़की जे है खुद चलि के एलै आ हमरा पसंद कऽ लेलकै। ई तोरा एकरा से हम पसंद बियाहो करौ? कऽ लेलियै। तोरा पसंद करे हौ? हाँ। एकरा मर्जी से ली। मुई डोलैयौ ना, हम पसंद छी ना। हाँ पसंद है तहन ने कनिया एलियै। की हमरा बेटा पर रहबै यहाँ? हाँ रहबै नहीं तऽ। अरे तोरी बहिन, बढ़िया भेलै, बढ़िया भेलै, बियाह कऽ लेलकै, नीक भेलै। आँय ओनाहितो एहि सरबाके चक्करमे तऽ हम अपने तंग तबाह भेल रहै छलहुँ। एहि सरबाके कोनो घटक वाला आबै छलै तऽ पसन्दे नहि करै छलै। आँय नीक भेलै, केनाहितो भगवान भगवती करै घर बाबू बसै। तू कहावत सुनने होबहक, हाँ। जब किस्मत हो मेहरबान तो गधा भी होता है पहलवान। शाबाश, क्या दुआरे शाबाश हम पहलवान भऽ जाइ छी। जांग में ताली मार आ जल्दी से जल्दी हमरा रिजल्ट एगो बढ़िया से सुना। बाबू रिजल्ट के जहाँ तक बात है, हाँ। तो हम 100 में 100 तोरा जे हम रिजल्ट देबा। देबी 100 में ना? 100। हाँ। तऽ ठीक छौ, जो बेटा जो घर बसा। आशीर्वाद दा। एकदम हमर आशीर्वाद तोरा साथ हो, जो। चलू चलू, जो। दुनू आदमी रिजल्ट के तैयारी करै छी। हे ढेलमारा गोसाई, हमरा बेटा के निके निके घर बसे, घर बसे। जाय हो, जाय हो ढेलमारा गोसाई, जाय हो। चुनालाल। आय, के आबि गेलै? देखली भक्ति के शक्ति? देखलहुँ तऽ, लेकिन अहाँ जे बात करै छलियै ओ बात झूठ, उ झूठ। झूठ? हाँ। कोन बात हमर झूठ निकलल रहे? अरे यहाँ के बात झूठ केना निकलल? अहाँ तऽ कहने छलियै हमरा कि आइ तोरा बेटा के 2-2 गो बियाह हेतौ, 2-2 गो कनिया एतौ, लेकिन हमरा बेटा के 1 गो बियाह भेलै, 1 गो कनिया एलै। अहाँ झूठे कहलियै, अहाँ झूठा निकलि गेलियै, अहाँ झूठा निकलि गेलियै। अहाँ लबड़ा छी, अहाँ लबड़ा छी, अहाँ खेलरा छी, अहाँ खेलरा देवता छी। चुनालाल। आय। तू हमरा बेइज्जती कऽ रहल छे, तू हमरा अपमान कऽ रहल छे, हमर अपमान के भोगना तोरा भोगे पड़तौ। आय, कहाँ चलि गेलै ढेलमारा गोसाई? बुझा बुझा कतऽ चलि गेलै? ओ हमर भेलै बियाह सुना घर भरि गेलै, ओ हमर भेलै बियाह सुना घर भरि गेलै, हमर दुश्मना सबके करे जरि गेलै, हमर दुश्मना सबके करे जरि गेलै। बुझियौ बियाह शादी जे हम केलियै तऽ दुश्मन करेजा बुझाय जरि रहलै हन। कहै छलै कि बियाहे नहि होइतै, बियाहे नहि होइ है, लेकिन बियाह जे भेलै तऽ सब करेजा बुझाय जरि गेलै। करेला जरि गेलै का हम्म? एना एते जरै है मरै है लोक हमरा देख कऽ। बुझियौ ई कोन बेचारी दुखियारी कनि रहलै हन हये ये अहाँ कथी लए कनै छी की भेल कतऽ जेबै कि रास्ता भूतिया गेलियै हन गाड़ी के इंतजार में छियै हम ओहि गाड़ी पर चढ़े कतौ जाए के है की अहाँ के उहे दुआरे कि कोनो गाड़ी घोड़ा एतै तऽ हाँ। हम उहे में पीछा के मर जेबै बुझियौ पीछा के मरि जेबै हाँ। आ ये एहन कोन बात भऽ गेलै जे अहाँ पीछा के मरि जेबै आँय कोनो दिक्कत है से की करब हम जी के अरे कोनो दिक्कत है कोनो तकलीफ है जे मरि जेबै आँय हमरा जेकरा से बियाह भेलै ना हाँ हाँ उ मर्द नहीं छै तऽ कथी है उ उ छक्का निकल गेलै अरे बाप। उ छक्का निकल गेलै तऽ अपना माय बाप के कहियो ने दोसरा बियाह अहाँके करा देत से तऽ करा देत लेकिन लेकिन कथी बुझियौ हमरा किया निंघारि रहलियनि अहाँ आइयो अहाँ देखे में बड़ चिकन छियै अहाँ हमरा से बियाह कऽ लू ना जा जा हये ये दिन में किया सपना यहाँ देख रहल छी हमरा देख रहल छी यहाँ जे नाक पर सिनूर लागल है तऽ की भए गेलै हम मर्दावा के नाक पर सिंदूर लागल रहैया अहाँ हमरा से बियाह कऽ लू ना हे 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 चलू हे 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 ये छोड़ू ना ये हे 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 चुनालाल रे चुनालाल के ई आवाज दऽ रहल या तोरी भाई सुतियो नहि दैया कनी काल आय के छी यौ केम्हर से बाजै छी आय एम्हर देख ढलमारा गोसाई अहाँ गोर लगै छी गोर लगै छी अहाँके यौ सरकार हम तऽ एके बेर अहाँके नौता देने छलहुँ अहाँ बेरी बेरी किया अहाँ आबै छी हमरा लग आँय हम तऽ एके बेर बजेने छलहुँ अहाँके देखै छी सुतलो रहै छी ततहु चलि आबै छी उठै छी ततऽ चलि आबै छी कतहु जाइ छी ततऽ अहाँ आगेसँ घेर लै छी किया एते हमरा परेशान करै छी ढेलमारा गोसाई चूनालाल अहाँ तू हमरा तिरस्कार केने छै अच्छा। तू हमरा अपमान केने छै ऐं, ताहि दुआरे तू घबरो ने अहाँ। आइ से तोहर नीक दिन शुरू होबऽ वाला छौ ऐं, नीक दिन शुरू हुआ वाला छै ढलमारा गोसाई ई की कहाँ चलि गेलै ढलमारा गोसाई बुझा ढलमारा गोसाई की कहि के चलि गेल की अच्छा दिन आबै वाला छै किछु बात नहि समझलियै हम किछु बात हम हिनकरा समझाबै छियै बुझा जा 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 क- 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 कन्या ई बांस के टोटा किया लऽ के एलियै हमरा बांस के टोटा किया लेके एलियै हिनकर बेटा बियाह कऽ के जब बुझै छथिन जे हमरा से बियाह भेलै तऽ दोसर बियाह केना करबेलखिन हँ मरबै हमर बेटा दोसर बियाह कऽ के एलै हँ घर में बैठल हन कन्या हाय के कन्या केहन छी अहाँ हाय अरे हमर बेटा तऽ एगो अहाँ से ने बियाह केलकै दोसर बियाह कहाँ केलकै हे भगवान दोसर बियाह कऽ के लेके एलखिन हमर घर में छै कन्या हुनका दुनू को घर में छै? हाँ गरबा हाँ बाबू गरबा हम बियाह कऽ लेलिया कऽ लेलिया बाबू रे सरवा रे रे ई माला ई पाग सब किया तू अभी तू ई की कऽ के चलली दोसर बियाह कऽ कऽ बियाह कऽ कऽ हाँ रे एगो बियाह तऽ केलिए छली ना ई दोसर बियाह करना जरूरी छलौ बाबू ई हो अबला नारी है बेचारी अबला नारी है का अरे अबला नारी रहे चाहे तबला नारी रहे चाहे कुल्हाड़ी नारी रहे चाहे टेंगारी नारी रहे अरे कोई रहे एहि के मतलब की कोई नारी रहते तकरा तू उठा के लऽ के चलि बियाह बियाह बाबू कऽ जे ले मर्दवा से विवाह केने रहै उ मर्दवा एकर छक्का निकलि गेलै का छक्का निकलि तऽ बेचारी बौआइ छलै कनै छलै अच्छा। ताहि दुआरे एकर हाथ हम थामि लेलियै रो भाई हाँ अरे ई बौआइ छलै कोनै छलै कुछ करै छलै तऽ एहि के मतलब की रे एहि के मतलब की तू बियाह कऽ के घर में लऽ एबे आय या तऽ धर्मशाला छै रौ जे कतौ रास्ता पेरा चले तऽ उहे मौगी के उठा के लऽ के चलि आबै छै बियाह कऽ के। आ तऽ बाबू एहिमे एहिमे कोन बड़का बात है का दूगो रहतै तऽ हमरा जे बढ़िया जकाँ सेवा करत रे हाँ। सरवा रे रे एगो बहु तऽ तोरा सम्हरै नहि हो हाय आ दोसर बियाह करै छै आ दोसर बहु के सम्हारै लए तू चाहै छै हाय, ये काम कर दे हमरा यहाँ सम्हारि लेबै ना हाँ देखला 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 रे सरवा तोरा चक्कर में तो हम मर जेबो कहियो कहियो हम मर जेबो कहियो मर आइ हो बाबू रामायण नहीं देखलक महाभारत नहीं देखलक एकटा मर्द जे है पाँच पाँच गो जे है आ चारि चारि तीन तीन गो जे है नारी रखै है हैं तऽ हम नहीं रख सकै छै का ठीक छौ ठीक छौ केले तऽ अपन तू जा हमरा नहीं है बीच में सो बाबूजी! हमरा नहीं सो हम कहले गलती हिनकर बेटा का कमा भोगे त हिनकरा पड़तै ना। हमरा भोगे पड़तै। हां, और जा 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 मौगी सने हम त नहीं चलिए यार। बाप रे बाप, भागे दे। अरे बाप, भागो जल्दी जल्दी भागो। आई घर में, आई घर में, आई घर में लुका। बुढ़बा के त देबे करे दू चार बांस। आब मर्दावा के हम देखबै छियै बियाह क के जल्दी से, सब बियाह के गर्मी कर। बाप रे बाप, बाप रे बाप, बाप के अलुआ 440। भाई, ओतऽ से नहीं भागतहुँ तऽ मौगी तऽ हमरा बाँस के टोटा लऽ के कपारे फाड़ि दैता यार, कपारे फाड़ि दैता। एको बेत जे लागि जैता हमरा तऽ बुझक ओते पटहा भऽ जाइ छी, ओते पटहा भऽ जाइ छी। आ ई सब करबा रहल यऽ ढेलमारा गोसाई, सबटा ओकरे कारनामा छै। ढेलमारा गोसाई हमरा कहने छल कि अच्छा दिन के शुरुआत हेतौ तोरा। आँय, आ ई अच्छा दिन की शुरुआत हैत? साला के बुरा दिन आबि गेल, बुरा दिन आबि गेल। हे ढेलमारा गोसाई, जतऽ भी कतौ छ, अगर हमर बात सुनैत हेबऽ तऽ सुनि ले, तोरा देह पर हरहर्री बजर गिरतऽ, तोरा देह पर हरहर्री बजर गिरतऽ, टुनकी गिरतऽ, हेजा भऽ जेतऽ तोरा। आँय, जनैते तू हमरा शराफ दऽ के गेला, तनैते तोरा हमहूँ शराफ दै छियऽ। खबरदार चुनालाल, जे उल्टा सीधा बात तू बजबे नहीं तो फेर तोरा शराब दऽ देबो, तू जेल के भस्म भऽ जेबे। जा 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 ढेलमारा गोसाई, ई की अहाँ कहि रहल छी? ई की कहि रहल छी? अरे, एक बेर अहाँके तिरस्कार केलहुँ तऽ अहाँ शराब देलहुँ कि देखियौ दुनू पुतहु हमरा मिल के मारि रहल यऽ। आँय, आब दोबारा शराब एहन नहि दिया, नहि दिया हमरा। कम से कम जतबा साल जिए के यऽ ओतबा साल नीक जकाँ जिए दिया। आब एहन गलती नहि हेतै ढेलमारा गोसाई, आब एहन गलती नहि हेतै। अब कोनो देवता के अपमान नहीं न करबीही? नहीं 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 नहीं, अब नाना नहीं मरिया, बाबू नहीं मरिया, दादा नहीं मरिया कि आब कोनो देवता के हम अपमान करब, बुझलहुँ कि नहीं? अगर अपमान करब तऽ हमरा देह पर खांसी चढ़ि जाए, खांसी चढ़ि जाए। हम झूठ नहीं बाजै छी, हम वचन दै छी अहाँके। लेकिन हे ढलमारा गोसाई, हम एकेटा बात कहै छियै तोरा। तोरा से हम मांगने छलियै अपना बेटा ले कि एकेटा कनिया हमरा बेटा के दिह, लेकिन तू दऽ देलक दू दू गो। दुनू मिल के बुझक हमरा तऽ जे गंजन करैया तऽ करबे करैया, हमरा बेटो के नहि छोड़ैया, हमरा बेटो के गंजन बड करैया। कहै छी आ ओकरा से छुटकारा कोनो तो भेटा दहक, हमरा बेटा के छुटकारा भेटा दे। ठीक छौ चुनालाल। हाँ। तू घबरो नहीं। हाँ। जेनाहिते तोरा बेटा के जिंदगी में दुनू मौगी एलो, हाँ। ओनाहिते तोरा बेटा के जिंदगी से दुनू मौगी चलि जेतौ। जा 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 जा, ई केहन बात बाजि देलियै यौ ढलमारा गोसाई, ढलमारा गोसाई, ढलमारा गोसाई, ई की कहि के चलि गेलै? कहलकै जेनाहिते तोरा बेटा के जिंदगी में दुनू बहू एलौ तेनाहिते जिंदगी से चलि जेतौ दुनू बहू। आ आब की हेतै हमरा बेटा के साथ से नहि कहि। हेलो धड़कन, धड़कन, ओ धड़कन, मैं आ गया। जिगर। हाँ धड़कन। लेकिन अहाँ किया एतऽ एलहुँ हन? किया एलहुँ? हमरा पता यऽ कि अहाँ हमरा से नाराज छलहुँ, लेकिन आब नाराज होइके कोनो जरूरत नहि छै, कियाकि हम सर्जरी कराके पूरा मर्द बनि चुकल छी, तेँ अहाँके आब घबराइके कोनो काम नहि छै। सच कहि रहल छी। हाँ, सचमे कहि रहल छी। अहाँके तऽ मालूम यऽ साइंस टेक्नोलॉजी कते बढ़ि गेलै आगे, हर बीमारीके इलाज छै, तऽ एहि बीमारीके किया नहि इलाज हेतै? एकर मतलब जे बातके डर छलै आब ओ बातके डर नहि छै? कोनो डर नहि छै। तऽ जेबै अपना घर? हाँ। चलू। हे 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 हे, कहाँ चलो वहाँ, कहाँ चलो? ऐ कौन है आप, कौन है? मैं इनका पति हूँ। पति है? हाँ, पति हूँ। बुझिए रे, आप तो छक्का थे ना, इसीलिए बेचारी जो है आपको छोड़ के भाग आया था। अरे पहले थे, अब मर्द है, मर्द, ठीक है? मर्द हैं आप? हाँ। ऐसा कौन काम करवा लिए जो आप मर्द बन गए? आपको पता नहीं है साइंस टेक्नोलॉजी कितना बढ़ गया है? हर बीमारी का जब इलाज है तो इसका भी, इसका इलाज क्यों नहीं होगा? बुझियो बुझियो। टाटा, बाय बाय। तो चलू ना। फिर अहाँ चलि जेबै तऽ फिर हमरा की होतै? ये ए ये खैर, जा दियौ, जा दियौ। ओनाहितो हमरा माथा पच्ची भऽ गेल छलका दूटा बहु से। रे एकटा ने चलि गेलै, लेकिन एकटा है ना, आइ ओकरे धऽ कऽ रहबै हम। ये कहाँ गेलियै? हये। की हैया? बुझियौ, आउ आउ। जकरा से यहाँ के तकलीफ रहे ना ओ चलि गेलै। तऽ ओ चलि गेल तब हम की करू अहाँके? बुझियौ रे, आब दुइये प्राणी नहि भेलियै का? आब दुनू आदमी बढ़िया से गुलछर्रा उड़ेबै। चलू ना उ आयल छल तऽ ओकरा जरा घुसियाल छलियै हमरा छोड़ि देने छलियै आ का दिन दुनू प्राणी गोल छर्रा उर्रा बेका दे गुस्सा किया होइ छी तब गुस्सा न हो तऽ अहाँके फूल चढ़ाउ ए सातों जन्म में तुझे करता रहूंगा प्यार अरे मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार I love you I love you ए खबरदार ये हमर बहू के टच तू कैली त है ई के एकरा कहियो बाहर निकलेला के मर्दवा घुस गेले बीच में आय जा जा बाहर ओ बाहर, बाहर ओकर घर वाला छियै हम केकर ओकर इसका घर वाला तू है हाँ ये कहली चलू ना हमरा घरे कहाँ किया रुसल छी अहाँ आब जे भेलै से भेलै ओकरा बिसरि जाउ ए तू पिया कर खिया कर नशेबाज है और ये बेचारी को नशेबाज पति से एलर्जी है का ना इसे जा जा अरे पियक्कर छलियै लेकिन अब नहि छियै अखन ते एलियन सिमरिया घाट से दारू के विसर्जन कऽ देलियै हम हो सिमहरिया में नहैला से कहीं का दारू पीना छोड़ देलकै या हाँ आँय? शपथ हम खा के एलियन वहाँ से कि आय के बाद कहियो पीबै तऽ 60 रुपया वाला दूध ला के पीबै दारू नहि पीबै किया तऽ 1000 के दारू आबे है ना कथी अहाँ शपथ खा लेलियै सिमरिया में जाकर स्नान कऽ लेलियै पूजा कऽ लेलियै जे हम दारू नहि पीबै जकरा आदत रहै जे चीज के उ आदत रहबे करै छै एकरा कभी नहि बात छूटै में छै। नहीं है एकरा बात में नहीं है अरे हम शपथ खा के एलियन सिमरिया घाट से अगर ई शपथ ठीक से नहि अथी पूरा करबै तऽ मुँह में हमरा नहि घाव भऽ जेतै ताहि दुआरे कहै छी अहाँ चलू आब ई गलती नहि होतै जे भेलै से भेलै अहाँ क्षमा करू हमरा अच्छा चलू अच्छा सुनू चलू। ना अहाँ सचो 60 रुपया वाला दूध पीबै हँ अहाँ क्रिया खाइ छी ठीक है तऽ चलू हे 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 फेर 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 अहाँ चलि जेबै तऽ फेर हमरा की होतै अरे आँय? जैसे छै वैसे हम रह। केकरा चलू। धोखा रहबै हैया रुकू सुनू ना कथी कहै छी की? जे हमर घर वाला दारू शराब पियै छलै आँय तऽ या ई हमरा लिए नहि निमन छलै समझलियै अभी गंगा जी गेलै मन कथी कहै छै सिमरिया गेलै स्नान केलकै क्रिया खा के एलै हँ जे हम दारू शराब नहि पीबै हाँ। तऽ हमर घर ला तऽ आब निमन हो गेलै ना दारू शराब हाँ। नहि पिए आ सोरल भंटा के जरे हम रहू से अपना घर ला के जरे किया नहि रहब अरे तो ठीक है, चलू। हम सोल घंटा छी ये हे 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 सत्यानाश भऽ गेल ए, ए, सत्यानाश भऽ गेल ए केने माहे एलै आ केने माहे गेलै आ पतो नाही लगलै हो बाबू हो सहोदरा किया आंसर दे वाला गाना गाबै छै आ एना किया आंसर दे जगह के कानै छै बाबू दुनू बाबू हमरा हाथ से बेहाथ भऽ गेल हाथ से बेहाथ भऽ गेलौ हाँ मतलब नहीं समझ लियौ कुछो रे रे दुनू भा दुनू घरवाली के घरवाला आयल छलै का हाँ उठा कऽ लऽ गेलै ओकरा हम टक टक मुँह तकते रहि गेली ठीक छौ चुनालाल तू घबरो नहीं जेनाहिते तोरा बेटा के जिंदगी में दुनू मौगी एलो ओनाहिते तोरा बेटा के जिंदगी से दुनू मौगी चलि जेतौ ई देख बौआ देख एहिमे तोहर नहि गलती छौ आ नहि ओहि मौगी सबके गलती छै एहिमे तऽ सारा सारी गलती तऽ हमर छलै आँय एहि ढेलमारा गोसाई के हम की ढेला मारि के जगा देलियै ओ तऽ हमरा जान के पाछे पड़ि गेल छल आँय की कहै छै बौआ उएह तोरा शराफ देने छलौ कि एतौ तऽ तोरा बेटा के जिंदगी में दू दू टा बहु एतौ आ जेतौ तऽ दुनू बहु चलि जेतौ जिंदगी से आँय के कहल गई बात ढेलमारा गोसाई ढेलमारा गोसाई बुझलक एहिके मतलब तू ढेलमारा मसा गोसाई के तू ठेस पहुँचल हा की बहुत बड़का अपमान के लिए ओकरा बेइज्जती के लिए ताहि के चलते ई एते बड़का शराफ दऽ के चलि गेलै आँय अब की कहै छै लेकिन आब जाके हमरा समझमे चलि आयल समझमे चलि एलहुँ कि कोनो देवता पितरके कखनो अपमान नहि करबाक चाही कखनो हुनका ठेस नहि पहुँचाबैके चाही नहि तऽ इएह हाल होइ हइ जे हमरा साथे भेल आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी सब्सक्राइबर बाबू देवता पितरके कखनो मजाक नहि उड़ायब कखनो हुनका अपमान नहि करब नहि तऽ जिन्दगीमे अहाँके नीक भऽ सकैए तऽ कखनो अहूँके साथ खराब भऽ सकैए ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती हम केने छलहुँ।